नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। जकर डर छल से आब प्रत्यक्ष देखा रहल अछि। से ई बात हम एहि लेल कहि रहलहुँ अछि जे पूस मास प्रारंभ होइते दरभंगाक वायुयान सेवा प्रभावित होबऽ लागल अछि। से कुहेसक कारणे एहि वर्षमे पहिल बेर हवाई सेवा प्रभावित मंगल दिन भेल अछि। खबरि ई अछि जे मंगल दिन बेंगलुरुसँ दरभंगा जायवला फ्लाइट एस जी 495 नियत समयसँ 2 घंटा 37 मिनट विलम्बसँ विदा भेल। अर्थात एहि विमानके दरभंगा एयरपोर्टसँ भोरे 8:10 पर टेक ऑफ करबाक छलै, मुदा धोइनक कारणे ई विमान 10:57 पर बेंगलुरु लेल उड़ान भरलक। तहिना जाहि विमान के 10:55 में लैंड करबाक छलै से बेरूपहर 1:32 में उतरि सकल। एकर अतिरिक्त कोलकाता आ दिल्ली रूटक विमान पर सेहो धोइनक असर देखल गेल। ओकर परिचालन सेहो प्रभावित भेल। कोलकाता रूटक विमान जतऽ अपन निर्धारित समयसँ 1 घंटा विलम्बसँ दरभंगा पहुँचल, ओतहि दिल्ली रूटक विमानक परिचालन सेहो आधा घंटा विलम्बसँ भेल, जाहि कारणे यात्री लोकनिके परेशानी भेलनि। मिथिला चैप्टर लगातार दरभंगा एयरपोर्टक समस्या सब पर रिपोर्ट क आवाज उठबैत रहल अछि, मुदा संबंधित महकमा लेल धैनसेन से जो यह स्थिति रहल तऽ कहियो ई खबर आबि सकैत अछि जे दरभंगा एयरपोर्टसँ विमानक परिचालन ठप्प भऽ गेल अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखन सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपनेके अपडेट राखि सकी। हाँ, संगहि हमर सभक फेसबुक पेजके लाइक आ फॉलो करी आ हमर सभक वेबसाइट मिथिलाचैप्टर.com पर विजिट करी।